हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब सग्गा प्याजके कचरी वाला सब्जी, जकर कचरीके झोर बनै छै। ओ एखन सग्गा प्याज बहुत ज्यादा भेटै छै हाट पेठिया पर। ओ सग्गावला प्याज अछि, ओकरा हम खूब मेहीसँ खूब पातर पातर काटि लेलहुँ। इम्हर हम काटलाके बाद बेसन मे अजमाइन, मंगरैल, हरियर मिरचाइ सब दऽ देलहुँ। आब हम एहिमे हम ई जमाइन देलहुँ हेँ। जमाइन, मंगरैल, हरियर मिरचाइ हम सब दऽ देलहुँ। खूब मेही मेही एकरा काटल जाइ छै। अदरकके टुकड़ा छोट छोट टुकड़ा कऽ कऽ सेहो देलहुँ। एहिमे चूरिके नहि देबै, छोट छोट टुकड़ा बना कऽ देबै। आ स्वाद अनुसार नमक सेहो दऽ देब। आब एकरा सबके हम खूब बढ़िआँसँ मिलायब। एहिमे हरैदो कनि देबै, हरैद देब। आ एहिमे बगैर पानिके हम खूब बढ़िआँसँ मिलायब, कियाकि सग्गा प्याज छै, नमक देलाके बाद ई अपने पानि छोड़ऽ लागै छै। एहिमे जतेक मेहीसँ काटने रहबै, ओतेक बढ़िआँ एकर कचरी बनै छै। आ एकर झोर तऽ एतेक सुन्दर बनै छै से किछु कहि नहि सकै छी। देख सकै छियै, बगैर पानिके हमर ई मिलके तैयार भऽ गेल। आब हम एकर बनायब कचरी। एहिके लेल हम सरिसो तेल देलहुँ। हम सरिसोए तेलमे हम एकरा बनायब, कियाकि सरिसो तेलमे बहुत ही ज्यादा नीक बनै छै। ईसब सब्जीके लेल सरिसोए तेल बढ़िआँ रहै छै। आब एकरा सबटाके हम खूब करकर कऽ के बढ़िआँसँ हम तरि लेब। जतेक छलै सबके हम तरिके निकालि लेब। खूब एकदम टाइट कऽ के तरब जे ई गली जल्दी धोखा अथी टूटतै नहि। झोरमे पड़तै तऽ जतेक टाइट रहत ओतेक बढ़िआँ रहत, ओतेक नीकसँ एकरा हम तरब। एक एक कऽ कऽ हम उलटि पुलटिके तरि लेब। एकदम आँच खूब तेज कऽ कऽ नहि, एकदम कम आँचपर जे तलबै तऽ ओ अन्दर तक सिझै छै। आब हम सबटा एकरा हम तरि लेलहुँ। देख सकै छियै, सब हम तरिके निकालि लेलहुँ। कतेक सुन्दर सग्गा प्याजके भऽ गेलै। एखन सग्गा प्याजके तऽ सीजने छै, बहुत ही ज्यादा बन भेटै छै। आब जाहिमे हम ओ कचरीवला मिलेने छलहुँ, ओहिमे हम कनि पानि, धन्नीके बुकनी, हरैद, मिरचाइ बुकनी आओर गरम मसाला सब हम निकालि लेलहुँ। एम्हर हम फोरनके लेल तेल बचल छलै, ओहिमे तेजपात, हरियर मिरचाइ, गोट जीरा आओर प्याज सब हम फोरनमे देलहुँ। आब जे मसाला हम घोल बनेने छलहुँ, ओ मसाला हम दऽ देलहुँ। आब मसालाके हम खूब बढ़िआँसँ फ्राइ करब। देख सकै छियै हमर मसालाके कलर। एहिमे कोनो पीस तीसके मसाला नहि पड़तै। जे घरमे डेली यूज करै छियै, वएह मसाला एहिमे पड़तै। एहिमे किछु खास नहि छै। खास इएह छै जे सग्गा प्याज रहत। सग्गा प्याजके बहुत ज्यादा नीक बनै छै। अहाँसब हमर प्रोफाइलपर जायब, वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक, शेयर, कमेन्ट जरूर करब। आ जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि कयने छी, ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। आ देख, हमर मसाला एकदम खूब बढ़िआँसँ तेल छोड़ि देलक, भुजा गेल। आब हम अन्दाज भरि पानि देब एहिमे रस। ई चावल साथ बहुत ही सुन्दर, रोटियो साथ खा सकै छियै, मगर चावल साथ बहुत ही लाजवाब लगै छै। एहि आगेमे दालिके कोनो जरूरत नहि छै। स्वाद अनुसार हम नमक झोरमे सेहो दऽ देब। ई तऽ मिथिलाके प्रसिद्ध सब्जी छै, कचरीके झोर एकरा लोक कहै छै। बहुत ही लाजवाब बनै छै। एकर आगेमे कोनो सब्जीके कोनो जवाब नहि। एकर अगर बढ़िआँसँ बनतै तऽ इहो लागै छै मछलिए सनके। एहिमे गोट लहसुन तऽ नहिए देल रहैए, मगर मछलिएके स्वाद रहै छै। एहिमे लहसुन सबके कोनो यूज नहि कयल छै। आब जतेक हमर रस एकदम बढ़िआँसँ खदकि गेल, आब जतेक कचरी छलै, कचरी हम दऽ देब। कचरी देलाके बाद 2सँ 4 मिनट तक पकेबै, कियाकि ई तऽ खूब रस खदकले रहै छै, कचरियो सिद्ध भेले रहै छै। एकरा ज्यादा देर नहि हम रसमे रहऽ देबै। आब हम निकालि देब। देख सकै छी, हमर सब्जीके कलर कतेक सुन्दर छै। अहाँसब ज्यादासँ ज्यादा वीडियो शेयर करब।